नमस्कार, जय मिथिला। हम अखन लक्ष्मीवती गुरुकुल सरसब पाहीमे छी और पीछामे देख सकै छियै जे एतऽ जे शिष्य सब रहै छथिन जे अहाँके अपन मैथिलीके और संस्कृतके बचाबैमे हमेशा सजग छथिन और तत्पर छथिन, जे एतऽ गुरु शिक्षा लऽ रहल छथिन। ओ सब आदमीके देख सकै छियै जे केना धोतीमे अहाँके खेलकूद कऽ रहल छथिन। एकटा बहुत पैघ बात छै। अखन हम आयब और एतऽ जे गुरुजी छथिन हुनकोसँ बातचीत करब, कियाकि गुरुजी सेहो खेल रहल छथिन और गुरु शिष्यके ई जे मेल छै ने से बहुत नीक लागि रहल छै। एखन एहि दऽ कऽ गुजरै छलहुँ, देखलहुँ जे बहुत नीक लागै छै, लेकिन हम चाहबनि जे हिनका सबके खेलमे कनिक बाधा भऽ जाय, हम बातचीत कऽ लेबै। जय मिथिला। की नाम भेलै अपने? हमर नाम ओम प्रकाश राय। ओम प्रकाश। अच्छा, अहाँ सब बहुत सुन्दर लागल जे धोतीमे खेल रहल छी, ई एकटा बहुत अद्भुत चीज छै। जी, हमर सबके गुरुकुलके इएह परम्परा छै जे हमसब पैंट पहिन के नहि खेलै छियै, धोती पहिन के। मतलब हरदम धोतिएमे रहै छी? हाँ, हरदम धोतिए, चाहे पढ़ाइ होइ या खेलनाइ होइ, सबटा मतलब धोतीमे, अपन मिथिलाके परिधानमे। हाँ, सब चीज धोतिएमे होइ छै। अच्छा, ई जे गुरुकुल छै कतेक दिनसँ एतऽ स्टार्ट छै? गुरुजी हमरा साथ देख लियौ जे गुरुजी सेहो छथिन और अपन ई शरीर जे छै से अहाँके पूरा खेलकूदमे धोतीके साथ धोती कुर्तामे सब खेल रहल छथिन और पीछामे बहुत रास शिष्य सब सेहो एतऽके जे छथिन से छथिन। अहाँ सब सब आदमी धोतिएमे खेल रहल छी? जी। ई गुरुकुलके कतेक दिनसँ स्थापित छै एतऽ? जुलाई 2023। जुलाई 2023 से, मात्र मतलब 1 साल 1.5 साल के सब भेलैए। कतेक एतऽ शिष्य हेतै? एखन लगभग एतऽ जे छै से 81 टा छथि। 81 और 15 टा करीब जे छै से अहाँके जनक नंदिनी गुरुकुल कलवाही। अच्छा, जनक नंदिनी गुरुकुल कलवाहीमे जे छै से हिनकर अपने ब्रांच छै। हिनकर जे स्थापित केनहार छथिन से के छथिन? स्वयं हम छी। अच्छा, अपने छियै? ई बहुत पैघ बात छै ने जे बताउ, अपन खास कऽ के देव भाषा संस्कृत कहल जाइ छै, संस्कृतके बचाबैके लेल और जे वैदिक परम्परा होइ छै, वैदिक परम्पराके बचाबैके लेल एतेक सुन्दर पहलके लिए सबसँ पहिने अहाँके बहुत बहुत शुभकामना। जी, धन्यवाद। अच्छा, अखन जे बच्चा सब एतऽ रहै छथिन, कतेक कतेक दूरसँ आबै छथिन बच्चा सब? बच्चा सब अलग अलग जिलाके छथिन, जेनाकि अहाँके सुपौल जिला जी, सहरसा जिला जी, पूर्वी चंपारणके एकटा बच्चा छथि, समस्तीपुर, दरभंगा, मधुबनी, मतलब तमाम जिलासँ, बिहारके तमाम जिलाके बच्चा एतऽ अहाँ लग अखन छै। लगभग कतेक बच्चा हेतै? टोटल मिलाके दुनू ठाम मिलाके 96 टा। दुनू ठाम मिलाके 96 टा छै। अच्छा, एतऽ जे पूजा पाठ सब, जेना अखने दुर्गा पूजा एलै, फेर काली पूजा हेतै, तमाम तरहके पूजा सब होइत रहै छै, तऽ एतऽसँ सेहो बच्चा सब जाइत हेथिन? बिल्कुल, जिनकामे ओ क्षमता छनि, मानि लिअ दुर्गा सप्तशती पाठ कऽ सकै छथि या पूजा करवा सकै छथि, जिनका पूजा करबाबै छनि ओसब आचार्यत्वमे या फेर कोनो घरमे जाकऽ पूजा पाठ दुनू कयलथि, आओर जिनका पाठ अबै छनि ओ मन्दिर पर जाकऽ पाठो कयलथि। अच्छा, जेनाकि गुरुकुलके अहाँके एकटा परम्परा होइ छै जे भिक्षाटन होइ छै, भिक्षाटन सब होइ छै? भिक्षाटन बहुत कम, हमसब 5-7 टा गाँव एखन तक मात्र भिक्षाटन केलियै, चूँकि हमसब लगमा ब्रह्मचर्य आश्रममे पढ़ने छी, पहिले खास कऽ कऽ हम और किछु बच्चो जे छै से पहिले ओतयसँ छथि, और ओतुका जे कोनो भी गाँव छै जुड़ल जे भिक्षाटनके लऽ कऽ लगमासँ ओहिठाम जाइ छथिन, ओहिठाम हमसब एखन तक नहि मने प्रयास रखलियै जाय, तऽ दूर गेलियै हँ, ताहिमे 5-7 टा गाँव गेलियै। एना सवा साल भेलैए तऽ 1.25 सालमे कमसँ कम 82 टा बच्चा एतऽ, मतलब टोटल 96 टा बच्चा एनाइ और बहुत पैघ उपलब्धि छै। 1.25 सालमे कम बड़का उपलब्धि। 7 टा लऽ कऽ एलियै, 7 टा विद्यार्थीके सङ्गे आयल रहियै, 7 टा बच्चा, और एखन जे छै 96 टा छै और बहुत सारा कॉल आबि रहल छै, तऽ एखन बुझियौ ने स्टॉप केने छियै ओतौ बहुत। अच्छा, नामांकनके की प्रोसेस छै? नामांकनके प्रोसेस कोनो कठिन नहि छै। गुरुकुलमे एडमिशनके लेल जिनका पिताजी छथिन हुनकासँ 1500 रुपैआ महीना, और जिनका जे छै से अहाँके पिताजी नहि छथिन हुनका निःशुल्क जे छै से एहिठाम रहऽके, भोजन 2 टाइम, 1 टाइम नाश्ता, ब्रश, जिभिया पेस्ट, सर्फ, साबुन, तेल, ई सबके लेल जे छै से कॉमन छै। तऽ ई बहुत अपना आपमे सबसँ पहिले हमरा तऽ नीक लागल जे अहाँ सब धोतीमे खेल रहल छलियै, तऽ इच्छा भेल जे बैस कऽ हेजिटेशन। हम एकटा समय छलै, बातचीत कऽ लिअ। हम जहिया मानि लिअ विद्यार्थी जीवनमे रही, हम लाल बहादुर शास्त्री विद्यापीठमे रही, दिल्ली यूनिवर्सिटीमे रही, तऽ ओहिठाम हम क्रिकेट खेलाइ छलहुँ, ओहिठाम तऽ पेंटमे खेलाइ छलहुँ, लगमामे रही तऽ ओतौ पेंटमे खेलाइ छलहुँ, लेकिन एतऽ अयलाके एतौ किछु दिन पेंटमे खेलेलहुँ। बादमे हमसब जे छै से जगन्नाथपुरी जहन गेलहुँ हँ तऽ हमरा सब कुर्ता पहिरनाइ छोड़ि देलियै। एक ऊपरमे जे छै से चादर जकाँ अहाँ देखबै जे किनको गंजी नहि छै, गंजी किनको नहि अहाँके देखबै। अबियौ अबियौ, सब आदमी आबि सकै छी वीडियोमे, पीछाओ देख सकै छियै। और सबसँ पहिने हम 1 मिनट होल्ड चाहब जे ई हिनका अपन इच्छा शक्ति छनि, और सबसँ पैघ बात छै ने जे अगर इएह आचार्य केलखिन, एहिसँ अहाँके बड़का पंडित बनि सकै छलथि, प्राचार्य बनि सकै छलथि आओर जगह जाकऽ, लेकिन एकटा की इच्छा छलनि जे अपना साथ बहुत रास पंडित बनेथिन आओर बहुत रास बालकके, छोट छोट बालक सब छै, हिनका सबसँ एखन हम अहाँ सबके मंत्र सेहो सुनब। आओर बहुत सुन्दर की कहै छलियै? बिल्कुल, सबसँ पहिले हम ई बता दी अहाँके, जेना ई अपना एहिठाम एकटा धारणा छै जे संस्कृत पढ़ऽवला केवल पंडित हथिन। हम अहाँके बता दी जे मने ई अथीवला बहुत सारा श्रोता एहन सुनता तऽ लगतनि जे अपन मुँहसँ, खास कऽ कऽ आब हम अपन डिग्री नहि कहब तऽ मानि लिअ पतो नहि चलतनि। तऽ हम 2 बेर सी टेट केलहुँ, बी टेट केलहुँ, एस टेट केलहुँ, ओहिके बाद जे छै से 7 बेर हम नेट केने छी, 2 बेर जे आर एफ अछि। 7 बेर नेट? 7 बेर नेट हम क्वालिफाई केलहुँ। 25 कोड आओर 73 कोड, 4 बेर हम जे छै से 73 कोडसँ आओर 3 बेर 25 कोडसँ, दुनू कोडमे हमर जे आर एफ अछि। ओहिके बाद 3टा परमानेंट नौकरी, 2टा गेस्ट लेक्चररके नौकरी, ठीक। ओहिके बाद जे आर एफ के आधार पर हम कामेश्वर सिंह दरभंगा संस्कृत विश्वविद्यालय पी जी मे पढ़बैत रही। संस्कृत सर्वस्वम नामके हमर कोचिंगसँ पढ़ि कऽ लगभग 150 के आसपास जे छै से एखन बी पी एस सी मे जे छै से टीचर गेलथि हँ। तऽ C TET, B TET, S TET सारा किछु कऽ कऽ तऽ हमरा मने ओ सब गोटे जे छै से हमर हिस्सा छथि, सब गोटेके सहयोग प्राप्त होइत रहै छै आओर ओहिसँ जे छै से गुरुकुल जे छै से चलि रहल अछि। सर्वोत्तम। लेकिन जेना एखन अहाँ असिस्टेंट प्रोफेसरमे भेलियै तऽ ओ काज छोड़ि कऽ अचानक किया केना स्टार्ट केलियै? देखियौ, सबसँ पहिले बात ई छै जे अपना एहिठाम मिथिलामे बहुत पैघ परम्परा छै, एहि दर्शनके भूमि छै, विद्वानके भूमि रहलै, लेकिन कालान्तरमे आबि कऽ एकर ह्रास भऽ गेलै। ठीक छै, धीरे धीरे जाहि जगह पर अपने छियै सेहो विद्वाने के भूमि छै। एहिठाम जे छै अयाची मिश्र, शंकर मिश्र, सर गंगानाथ झा, आदित्यनाथ झा, बहुत पैघ पैघ हस्ती एहिठाम भेलखिन। आओर संयोग छै हमर, हम जतऽ अध्ययन केलियै गौतम कुंडमे अहिल्या स्थानमे हम रहलहुँ, जगदीश नारायण ब्रह्मचारी जी लगमामे छलखिन, ओहिठाम जे छै से हम छलहुँ। ओहिके बाद जे छै से हमरा महिषीमे मंडन मिश्रके स्थान छनि, ओहिठाम गेस्ट लेक्चररमे नौकरी करैके सौभाग्य भेटल। फेर हम जे छै से अहाँके संयोगसँ अयाची मिश्रके भूमिपर एखन काज कऽ रहल छी। तऽ ई मनमे आयल जे नीचाँ स्तर पर कोनो काज संस्कृतमे पैघ पैघ विद्वान सब नहि कऽ पाबि रहल छथि, ओ काज करऽके यदि सौभाग्य भेटल, एतेक बच्चाके विश्वास भेटल, तऽ ओ मने एहिसँ बढ़िआँ काज नहि छै। हम अपन 3टा B P S C T R E वनोमे भेलहुँ सेलेक्ट, टी आर ई 2 मे भेलहुँ, टी आर ई 1 मे दर्जियामे ज्वाइन केने रही, टी आर ई 2 मे पंडौलमे ज्वाइन केने रही। ओहिसँ पहिले हमरा झारखण्ड स्टाफ सेलेक्शनके द्वारा, कमीशनके द्वारा सरायकेलामे सेहो भेल छल। ईसब सब नौकरीके जे छै से हम रिजाइन कऽ कऽ। वाह, बहुत उत्तम। अनकट वीडियो छै, अनकट वीडियो में अहाँके सीधा हम बच्चा सबके बतायब जे हैया छोट छोट बच्चा सब देख सकै छियै जे ई बच्चा सब जे छथिन से अहाँके अपन संस्कृति के बहुत बड़ा भविष्य छथिन और इएह सब अहाँके सहेजथिन। तऽ आउ हम अहाँ सबके सबसँ पहिने देखा दी जे एतऽ जे गुरुकुल छै, गुरुकुलके परिदृश्य देख सकै छियै जे कतेक सुन्दर एकटा मकान छै और एहि मकानमे अहाँके सब रहै छथिन और बहुत सुन्दर लागि रहल छै। हम चाहब जे छोट छोट बालक सब अबियौ। अहाँ सब की नाम भेलै अहाँके? प्रियेश झा। प्रियेश झा। तऽ अहाँ सब एतऽ कतेक दिनसँ छियै? हम अहाँके 3 महीनासँ। 3 महीनासँ छियै। मंत्र सब सिखलियै यऽ? हाँ। एकटा मंत्र अहाँ सब आदमी मिलके गबियौ तऽ। मुनित्रयं नमस्कृत्य तदुक्तिः परिभाव्य च वैयाकरण सिद्धान्त कौमुदीयं विरच्यते। वाह, बहुत सुन्दर। और मंत्र सब भगवती के कोनो श्लोक मंत्र भगवती के? या श्री स्वयं सुकृतिनां भवनेश्वर लक्ष्मी पापात्मनां कृतधियां हृदये सुबुद्धि श्रद्धा शताङ्कुलजना प्रभवस्य लज्जातां त्वां ददास्म परिपालय देवी विश्वम्। बहुत सुन्दर। देख सकै छियै छोट छोट बालक सब एतेक सुन्दर संस्कृत के उच्चारण कऽ रहल छथिन और सबसँ पहिल तऽ हम हुनका धन्यवाद देबऽ चाहबनि जे गुरुजी अपन अथी कऽ रहल छथिन, बहुत सुन्दर। तऽ एहि वीडियोके साथ हम अहाँके अन्त लेब और चाहब जे अगर अपनहु सब चाहै छी जे अपन संस्कृति, अपन संस्कार, अपन भाषाके बचाबी तऽ एहने एहने बालक सबके तैयार करू और एहने एहने बालक सबके सहयोग करियौ और एहन दृढ़ संकल्पित भऽ कऽ अपनहु सब आगे अबियौ। धन्यवाद। अहाँ देखैत रहू ATM news, हम छी अहाँके साथ शक्ति।